स्वास्तिक चिन्ह अर्थात शुभ चिन्ह। कोनो धार्मिक स्थलमे जाउ तऽ दूटा चीज चिन्ह प्राय भेटत, एकटा ओम लिखल आ दोसर स्वास्तिक चिन्ह। स्वास्तिक चिन्हसँ सुख समृद्धि जुड़ल अछि, तैँ धार्मिक स्थलपर नहि, लोक अपनो अपनो घरमे स्वास्तिक चिन्ह रखै छै। आ स्वास्तिक चिन्हके की महत्व छै से हमसब अहाँ सबके जानकारी करबै छी। वेदमे स्वास्तिकके सम्पूर्ण जगतक कल्याण करऽ आ अमरत्व प्रदान करऽवला कहल गेल अछि। वैदिक ऋषि अपन आध्यात्मिक अनुभवक आधारपर किछु विशेष चिन्हक रचना कयलनि। स्वास्तिक एहि चिन्हमेसँ एक अछि। स्वास्तिकक चारि रेखा चारि वेद, चारि पुरुषार्थ, चारि आश्रम, चारि लोक आ चारि देव अर्थात ब्रह्मा, विष्णु, महेश आ गणेशक तुलना कयल गेल अछि। स्वास्तिककेँ सुख समृद्धिक प्रतीक मानल गेल अछि। धार्मिक रूपसँ स्वास्तिक महत्वपूर्ण अछि। स्वास्तिकक अर्थ होइत अछि कल्याण आ मंगल करऽवला। स्वास्तिक एक विशेष आकृति अछि। स्वास्तिक कोनो शुभ आ मांगलिक कार्यसँ पूर्व बनाओल जाइत अछि। ई भगवान गणेशक रूप सेहो मानल गेल अछि। एहि सब प्रयोगमे सँ सम्पन्नता, समृद्धि आ एकाग्रताक प्राप्ति होइत अछि। जाहि पूजा उपासनामे स्वास्तिकक प्रयोग नहि होइत अछि ओ पूजा लम्बा समय धरि अपन प्रभाव नहि राखि पबैत अछि। स्वास्तिक ब्रह्माण्डक प्रतीक मानल जाइत अछि। एकर मध्य भागमे विष्णुक नाभि आ चारि रेखाए ब्रह्माक चारि सुख, चारि मुँह, चारि हाथ आ चारि वेद मानल जाइत अछि। स्वास्तिकक चारू बिन्दु चारू दिशाके दर्शबैत अछि। स्वास्तिकके विष्णुक आसन, लक्ष्मीक स्वरूप मानल गेल अछि। स्वास्तिकक चिन्हक भाग्यवर्धक वस्तुमे गनल जाइत अछि। चन्दन, कुमकुम आ सिन्दूरसँ बनल स्वास्तिक ग्रह दोषक दूर करैत अछि। स्वास्तिक शब्दक सु आ आस्तिक मिश्रण योग मानल जाइत अछि। सुके अर्थ अछि शुभ आ आस्तिकके अर्थ होइत अछि हैब, अर्थात शुभ आ कल्याण हैब। जखन ई चिन्हके माध्यमसँ बहुत रास फायदा होइत अछि वा ई कही जाहिठाम ब्रह्मा, विष्णु, महेश, गणेश, लक्ष्मी सब एकेठाम जतऽ भेट जाइत अछि तऽ ई चित्र किए नहि लोक बनायत। तैँ हमरा बुझाइए हिन्दू सबके या सनातनी सबके हरेक घरमे ई चिन्ह देखऽके भेटैत अछि।